गेल झरनो तऽ कम से कम तोड़ के रख दिए जे खाना बनते। ई ननकी के बाप के जे कहै छियै जे यौ गैस भरा के ला दियौ, सेहो न ला दै छै। भरि दिना कन्ने न कन्ने घूमते रहै छै, खा लै छै, घूमते रहै छै। देखियौ एतने सानी जलावनो है, इहो साठी वाला छै। अब कोनो बात नहीं, जे छै ने से तोड़ ताड़ के धऽ दै छियै, बना दै छियै। आब 2 दिन जे चूल्हा बंद रहतै ने अपने अच्छा होतै। पूछतथिन जे खाला किए ने बनेलियै, तऽ कहबै जलावने ने छै, खत्म भऽ गेल, की करू हम? कनिया, की भऽ गेल बाबूजी? कहलियै जे ई 500 रुपैआ लऽ, हँ, खाय लए भऽ गेल तऽ कनि हमरा दऽ खाय लए। खेत दिस गेल छलियै, खेत वाला काज तऽ भऽ गेलै। आ घूमल अबै छलियै, आ तऽ एक गोरे से 500 रुपैआ लेलियै। आ ई 500 रुपैआ जे उठलनि हँ अखनी बुढ़वा पेंशन, तऽ आज हमरा 500 रुपैआ देखाबै छथिन। आ इतना दिन से जे उठलनि से सब जाके बेटी के जे दऽ एलखिन, हिनका खाना दियनि हम। इएह 500 रुपैआ में जाके होटल में खा के देखथिन ने जे पेट भर जैतनि से। अरे इएह होटल 500 में खाना ना है। एना किया बाजै छै? 500 रुपैआ हम एक आदमी से कर्जा लेलियै है। हाँ। कहलियै घर में दिक्कत छै तऽ ताबे कनिया के दऽ दियै। इएह से खा लेथिन ही। इएह 500 रुपैआ से मर होतै, मसाला होतै, तेल होतै, नून होतै, गैसो भरा लेबै ना, इएह पैसा से भऽ जैतै। आँय? से बा ए, ई हम कर्जा आनि कऽ देलियै या आय। हिन कर्जा लेलन, व्यायाम लेलन, कुछ लेलन, ओसे हमरा कोन मतलब है? आँय? ए, तऽ तोरा कहा के मतलब की छा? की छा तोरा कहा के मतलब? आय? इएह से एक थरिया दऽ देबै से इएह 500 रुपैआ ले लथिन आ कछुली कऽ लथ गऽ जाके। आ इहो न देबै, इहो किए देबै? इहो न देबै, खाय को न देबै। अरे हमर घर दुआर नहि। घर दुआर। हमर अर्जल सब संपैत आ तू सब हमरा संगे एना करै छ। जहिया तू बूढ़ भऽ जेबह ने, तहिया बुझिह जे बूढ़। हाँ, हाँ, बूढ़ भऽ जेबै तऽ हमरो केना कऽ देखतै बाल बच्चा सब? इजात नहीं, हमरा लग कुछो नहीं अभी। अरे हमर घर हम चलि जाउ। कुछ नहीं है। हमर हमरा घर सब हम कुछ चलि जाउ आ तू एहिठाम जे छै आ साँप जकाँ कुंडली मारि कऽ बैसल रहब नहि। बेटी कन गेलथिन ने, वहाँ जाथिन सब दिन तऽ हम खा खा कऽ ओकरा दऽ देलथिन। अच्छा बेटी छै तऽ हम बेटी के छोड़ि देबै नहि? ना, ना, बेटी के दिए छोड़ि हिनका। दिए आ तोरा सबके कमा कमा कऽ हमरा घर भरैत खाना रहियै। नहीं, जाथिन, जाथिन। खाना नहीं। नहीं देबा खाना खाय लए? नहीं, नहीं देबो, कछु नहीं करिए। भागा से, हम जाइ छथिन भुका के धर देबो। बाप रे बाप, की करी? आय, जहिया से करिया मरल हँ तहिया से इएह दशा हमरा लिखल अछि। अब होइया जिंदगी से मरि जाय से बढ़िया है। कते दिन भूखल रहब? 10-10 दिन तक ओहिना किछु दैया खाय लए सएह खा कऽ रहि जाइ छी। आब की करबै? हे भगवान, किया ई जिंदगी देला हमरा? लोक कहै छै कि बाल बच्चा हुए, बाल बच्चा है तऽ हमरा सहारा भेटत। एहने बाल बच्चा एहिसँ नीक तऽ निपुत्र रही से बढ़िया छै। निपुत्र रही, निपुत्र रहनाइ बढ़िया छै। जा, नीक नहि हेतऽ तोरा सबके, नीक नहि हेतऽ। कतौ घासो नहि छै, कतौ काटिए कऽ घास। अब इएह डभारी तभारी काटि लै छी, की करबै? आँय, कनि काटि कऽ अपन दऽ देबै। लगाओ। कना कऽ तऽ मिला देबै, खा लेतै। रौदो तते ने भऽ गेलै बोनमे, एक रत्ती नीक नहि लागै। फिब्बो में पोता जहिया से चलि गेल होय बचिया के लऽ कऽ। नेहरू सब जे छै नमहर भऽ गेलैए, काटि काटि कऽ लऽ जेबै। आओर की करबै? देहमे ताकत रहत तब ने। ई के मौगी बैसल छै हमरा खेतमे? लगैए ई हमर जनेर काटै लए बैसल अछि। कहू तऽ, हमहूँ कहै छियै कि हमर जनेर काटि काटि कऽ के लऽ जाइए? आँय, आइ पकड़ा गेली मौगी। रुकऽ तऽ। ए ए, के छ तू? ए रौ बा, एहिठाम कथी लए बैसल छौ? हैं? कथी लए बैसै छै लोक बाध बोन में? कथी लए बैसै छै? घास भूसा लए ने बैसै छै। आय घास भूसा ला बैसै छै से तऽ बुझल यऽ हैं तो हमरे खेत लग बैसल छ की भेला एना कनै कथी लए छ कथी लए कानबै अपना दिन राति लए कानै छी ई अहाँके खेत छै हँ ई खेत दोसर के भेलै आइ ई एहि साइड वाला खेत हमर छै ए हमरा तऽ जानल पहचानल बुझाइया तोहर चेहरा हैं कतऽ घर भेला हमर घर अधेर भेलै अच्छा अच्छा घास ले आबै छी हिनकर बाद ने हाँ हाँ ए घास ले लिए घास तऽ नहि मिललै कतौ इएह मे से ये दू मुट्ठी काटलियै ने हिनकरे आरी पर अच्छा अच्छा कोनो बात नहि छै कोनो बात नहि छै हमरा तऽ लगैया कि इएह मौगी छै जकर घरवला छोड़ि देने छै आ बेचारी एहिठाम बैस कऽ कनै छै कहलियै ई कनै कथी लए छह आँय कोइ किछु कहलकऽ हँ आँय आइयो तोरीमे आइयो तोरीमे हे अरे की भेला की भेला तोरा एना कनै कथी लए छह घास काटि लेलह तैं कोइ तोरा किछु कहलकऽ ना आँय नहि ओम्हर फेका ना तऽ की कष्ट छ दिक्कत कथी लए छ कानै कथी लए छ आँय देखा मन के बात के अगर रहे हाँ आ कोनो दुख तकलीफ रहे तऽ दोसर के कहला से मन कनि हल्का भऽ जाइ छै बुझलह ना कोन फायदा कोन फायदा केकरो कहि कऽ कोई हमर दुख हेर लेतै कहथिन ये नहि दुख तऽ कोई ककरो नहि हेर लै छै ककरो कोई दुख नहि हरै छै आ भऽ सकै छै जे दुख हेरियो लै छै दुख हरऽ वाला रहै छै तऽ लोग हेर लै छै लेकिन मन जरूर हल्का भऽ जाइ छै कह बाध बंदी से आबि कऽ मन के टार बटार करै छै जे दिन से बहु पोता हमर से उड़ेर गेलै से धक धक याद आबैत रहैया न ओ नीक लगैया न पानि नीक लगैया काना नहि काना नहि आ कहली सुना ना कहलियै जे कते साल भऽ गेला घर वाला के छोड़ला आय कते साल भऽ गेल हमर घर वाला के हाँ हमरा घर वाला के गेला भऽ गेलै 2 साल। ओ छौड़ा हमरा पेटे में रहे छोटका हमर, तैये बम पोता हमर से उड़ि गेलै। मतलब दोसर के संगे कोनो बात छलैया की? हाँ, चाय दुकान पर जाइ छलै चाय पिए ले, आ उहे बगल में चाय वाला के बगल में एगो मौगी धोचिया रहै छलै करिकबी, आ तेकरा लऽ कऽ बम पोता उड़ि गेलै। एकटा बात कहिया, फेर ओ दोसर से कऽ लेलकै हाँ तऽ तोहू दोसर से किया नहि कऽ लै छह? हे, ई की बजै छथिन? आय, हम केना कऽ बियाह करब आब दोसर? बाप रे बाप, लोक सुनत तऽ कहतै कि गे मे गे मे, मौगी के सिया उड़ि गेलै, ई मौगियो उड़ि गेलै। उड़हरि गेलै, उड़हरि गेलै। है तऽ ई जे गुह गिजै छ ताहिसँ तऽ नीक छै ने कि जब मनसा तोरा छोड़ि देलकऽ आँय आ मनसा दोसर मौगीके लऽ कऽ उड़हरि गेलै तऽ तोरा बियाह करऽमे की लागल छौ? बियाह कऽ ने लऽ। आँय मनसा बात तऽ सहिए कहि रहल छै। जब कोनो पता कि हमरा ले दया धर्म नहि अयलै, ओकरा जाल जन्मल हमरा किया आयत दया धर्म? लेकिन बियाह तऽ कऽ लेबै, मानलियनि हिनकर बात। लेकिन हमरा आइ तक कोई छौड़ा मनसा पूछबे नहि केलकै। की कहियै, अपना समझमे कहियै कि नहि कहियै, डर लगैया। हम तऽ बूढ़ छी आ ई जे छै खरा जवान छै एखन, लेकिन एक बेर बात चला कऽ देखै छियै। जँ तमसेतै तऽ किछु दू चारि थापड़ मारि देत, मारि देतै तऽ मारि देतै। हमरो तऽ वएह दशा अछि। कहलियनि की हाँ एगो बात कहियनि। कहू ने। तमसेथिन नहि ने? देखथिन कल तमसे आय, ई हमरा भविष्य के बारे में सोच रहल छथिन। आय, एहिमे तमसाय वाला बात की छै? अहिना दुनिया चलि एलै, एक दूसरे के लोक मदद करै छै, एक दूसरे के हेल्प करै छै। कहलियै कोई कनिया खसल के उठाबै छै, आइ कोई रुसल के बौसै छै, कोई भटकल के राह देखाबै छै। इहे तऽ युग जमाना छै। कहलियै कनिया, हाँ जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। जो गति तोरा सो गति मोरा, नहीं बुझलियै हम बात। कनिया, हमरा धन संपत्ति के कोनो दिक्कत नहीं। जुआन छलहुँ हँ, खाली कमाइ छलियै आ खेत पथार किनै छलियै। बुझल हँ? हाँ। अभी कमाइ छलखिन, खेत पथार किनै छलखिन, तऽ ओहिसँ हमरा की लेना? देखक, ई देखै छह? हाँ हाँ। ई बटाइ देने छियै। अच्छा। ई अपने केने छी। मालो रखने छथिन? माल जाल। हाँ। कोनो चीज के कमी नहीं अछि। 20 बीघा जमीन अछि, 20 बीघा, बुझलह? हाँ। बैंक में रुपैआ तुपैया सेहो जमा कऽ के रखने छी। देखथिन देखथिन, हिनकरा तऽ बुढ़ारी में सुखे हेतनि तऽ। नहीं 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 कनिया, नहीं सुख है, एको रत्ती सुख नहीं है, एको रत्ती सुख नहीं है। एक तऽ हम से खातिर कानै छी कि बुढ़वा के एते धन संपत्ति रहिते हुए ई बुढ़वा की लए कानै छै, समझे ना? हमर रनिया बहु मरि गेलै है कनिया। मरि गेलै? अच्छा। बियाह के 5-6 साल भेलै, हजा के बीमारी धेलकै, मुँहो जाय लगलै, पछुआरो बहा लगलै, गाछ चियारि के मरि गेलै। ताहि दिन सत्तू आर भऽ गेल। देखथिन तऽ बेटा बेटी छनि कि ना? नहि। तभी एकोटा नहि जनमल। ओ। धिया पुता रहिते तऽ ओकरो सहारे जी लेतियै कनिया, एकोटा। ओ, तब तकरारे छथिन। हाँ, एहिना छियै, बुझलह? लेकिन की करब, लोक के प्रतिष्ठा दुआरे बियाह नहि केलहुँ, लेकिन आब नहि रहल जाइया। होइया जे कोइ फटलो पुरान भेट जैतै ने। हाँ, तऽ अखन तऽ शरीर चलैया, बुढ़ारी मे के देखत? सही बात, सही बात। अरे बाप रे बाप, ई बुढ़वा मुसा के 20 बीघा जमीन छै, बैंक बैलेंस सब छै, लेकिन लाज लगी, केना कहबै बुढ़वा के जे हमरा से कऽ लिअ बियाह? कथी सोचऽ लगला? नहीं नहीं। कहलियै। इएह सोचै छियै जे जे दुख हमरा छै उहे दुख हिनका छै। बस अंतर एतने छै। हमर कनिया मरि गेल। हमर तोरा मुसा उड़ि गेल। अपने मानत, हमरा से बियाह करबह, बड़ सुख देबह। हाँ, रानी बना के रखबह तोरा। हाँ, 20 बीघा जमीन के मालकिनी रहबह, बैंक बैलेंस जे रखने छै तकर मालकिनी तू रहबह। कतहु से आयब, कनि नीक बना कऽ खिया दिहऽ आ नीक बोली बोलिहऽ। हाँ, सब सम्पत्ति तोरे नाम लिख देबह। सुनथिन ना? हाँ। ई कहलखिन तऽ हमरा आँखि पर से पर्दा उठि गेल। एते दिन तऽ सोचै छलियै जे लोक की कहतै, छौड़ा सब मटुअर भऽ जेतै, लेकिन जखन से ई हमरा कहलखिन जे हमर से जब हमर ख्याल नहि रखलकै तऽ हम ओकर ख्याल किया रखियै? हाँ हाँ। आँय, कोई बात नहीं, जब ई चाहै छथिन तऽ हम तैयारे छियै। तैयार छ? बाप रे बाप, आइ तऽ बुझक हमरा जे छै ने, हाँ, भगवान भेट गेल तोरा रूप मे। हाँ, एकटा काज कर ने। कहू ना। चल ने, बगल में मंदिर छै। ओही मंदिर में बियाह दुनू आदमी कऽ लेब आ तकरा बाद सीधे घर पर जायब। लोक सब ले जे कहबै ने तऽ 17 टा अड़चन लगा देतै। कतऽ केकरो नहि जाना दै के छै ई बात। सोझे सिनुरदान हेतै। आ सिनुरदान अगर नहियो हेतै तऽ जयमाला हेतै। मंदिर में तऽ सिनुर रखले रहै छै। ओहे ठाम सिनुरदान हेतै आ बस। तो अहाँ हमरा से मानि लिह, हम तोरा बहु मानि लेबह। सही। हैं? आ उमर के कथी राखल छै? दूर। जे मोन जवान हेबाक चाही। कोई बात नहीं। ई न बूढ़ छथिन। जाल जमीन छै ने? रुपैया पैसा छै ने? तऽ आँय? ओही लऽ कऽ तखन तक जवान छी हम। ई टाटियो पर चलि जेथिन तऽ कोई दिक्कत नहि छै, हम रहि जेबै घर में, रहि जेबै रानी बनि कऽ। तऽ एकटा काज करू ने। ई हँसुआ खुरपी एम्हरे कतहु फेंक दियौ आ एम्हरे से चलू, बियाहे कऽ के एक बेर चल। सुनथिन ने? हाँ। जब ई प्रॉपर्टी हमरा संगे जी के छियै तऽ फेकै के कोन जरूरी छै? अपना खेत में राखि दै छी। आ बियाह कऽ आइ घर जेबै आ काल्हि खुना जनेर काटे लए एबै तऽ लऽ लेबै, चल। राखि दह। नहि नहि, तो नहि राख, लबा लबा लबा, हम राखि दै छियै। बाप रे बाप। तोरा हम कोनो काज आब हमर किस्मत टांग उठा देलकै। ओ बंगक पता कर, झुमरा मोटका ढीर वाला जे छलै से तऽ भोर जिंदगी दुखे देलक, लेकिन बेकार के हम ओकरा लए कानै छली। आब हमरा दुख के घड़ी गेलै और सुख के घड़ी एलै। बुढ़बे से पर हमरा सुख हेतै। चल, एखन तऽ कोइ छै नहि ने, आ देखिए लेतै तऽ कथी हेतै? सुनू ना। हाँ। ई बाधे बाधे चलू आ झट से चौक पर चढ़ जेब और मंदिर में पट से बियाह कऽ लेब आ बाधे बाधे चलि आयब। रोड धरे के कोन जरूरी छै? आब चल। एहि दऽ आबऽ, एहि दऽ आबऽ, आबऽ। जी। चलिए ना। ए सर जी। बहुत जी। सुनिए ना। हाँ। अपना लोग के तो कोई गाना सुनाने वाली परसने वाली है नहीं। हाँ। एगो गाना कहिए ना। गाना है। हाँ। अरे धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना। अच्छा। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, अचल करके पहले सुहाग रात मनाना। सच में? आ दूगो बच्चा पहले जन्माना, आ उसी को पढ़ा लिखा के अफसर बनाना। सिया जी। हाँ। टेंशन मत लीजिए। हाँ। अरे दूगो कथी, साल में हम 4 गो जन्मा देगा बच्चा। बस खाली आप हम पर नजर रखिएगा। हाँ। हम आप पर नजर रखेंगे। अब बाकी गांव वाला सब जो है ना, हाँ। देखेगा ना टक टक करके, आप नहीं। इतनी सुंदर है ना। सुनिए ना सिया जी। हाँ। हम सुन रही। हाँ। हमार से सुन रहा। आ गौआ सब कौन मिल रहा सिया जी? समझिए कि हाँ। वैसे तो हम ज्यादा बूढ़ा नहीं है, सुनो, लेकिन हम देखते हैं। आप अरे जो अभी भी जो आपका बॉडी है ना, वो सलमान खान का भी फैल करता है। सुनिए ना, अरे जैसा भी है, जो कुछ भी है, मेरा पति मेरा देवता है। कितना बढ़िया विचार है आपका। हाँ, आप तो महारानी बन के आप रहिएगा, चलिएगा ना। तो ये पोता मोटका ढीर वाला हमर सिया का रोटवा। छोड़िए, छोड़िए ना, छोड़िए उसको देखते तो हम गोली मार देते हैं। नहीं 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 नहीं। आपको जो फैशन ऐसन का सामान का जरूरत होगा ना, हाँ। खाली लिस्ट बना के हमको दे दीजिएगा, आ हम जितना चीज होगा ना, देखिएगा फिल्मी हीरोइन से भी ज्यादा सुंदर दिखेगा। घर के नहीं है? घर? हाँ। अरे सामने में ना घर देख रहा है, वो घर देख रहा है ना। ओ, अब वही वही घर। घर हाँ, है? हाँ। जल्दी चलिए ना सिया जी। चलिए। चलिए चलिए। तोता मैना की कहानी ये पुरानी पुरानी हो गई। बस ऐसे ही तोता मैना के तरह है ना, हम दोनों आदमी रहेंगे। बैठल रहिया हो, हम देखत रहब हो। चलिए चलिए। ए, केम्हर छियै? हेलो, देखै अंगना में सौंसे झरना आर जे फेकल छै, एकरा समय के नहि रख सकै छियै? हाँ। कामे तो करैत रहै छै। ई जे अहाँ जे ई पाइप के जे छितरा के रख देलियै आ से एकरा जे समेट के रख तऽ देतियै से गाड़ी होइत। गाड़ी धुए द्वारा निकाले तऽ पसंद हम तऽ कम से कम समेट के रख देतियै रहे। 24 घंटा हमरे पर चढ़ल रहै छै की बात? बैठू। हाँ। हाँ, से काम छै। की? कहलहुँ की, हाँ। चौक पर जे छै से ओकर कटघरा छै, बुझलियै? हाँ। 10,000 रुपया दाम कहै छै कटघरा। कहलियै ओ लऽ लतियै हँ, अपना दूरा पर जे छै से बैठा देतियै, बुझलियै? हाँ। आ पान के दोकान खोलतियै। तऽ ना बढ़िया। ठीक रहितै। हाँ, ई तऽ बढ़िया बात। आ बढ़िया चलते रहे। हाँ, ई तऽ नीक बात कहलियै। हाँ। बाबूजी जे कमाइ छथिन ओ पर की ऐश करै छै जे अपना जो कटघरा भऽ जैतै तऽ ओमे कमाई और ज्यादा होइतै। वएह ने कहै छी, अखन तऽ तऽ बाबू ओ पर औरो ऐश मौज करबै बढ़िया से। अखन बाबू कनिया धीरे धीरे चलियो, ई घर है अपन, ई घर है अपन, अहाँ के बोर है अपन, आ कनिया ई है अपन, अहाँ के बोर है अपन। ओ बाबू, ये आ यही घर है। अरे बाप रे बाप। देखते हैं कितना संपत्ति है। ओ बाबू, ई की करौ? ई के छियौ? हम एकर बाऊ है और ये हमर से है। तू के है? तू के है बीच में बोलने वाला से बाऊ के? की को की की बोलै छै बाबू? हम पुतोह छियै हिनकर। अरे बेटा। डार्लिंग इधर आओ, देखो उस समय जो है ना तुम बहुत कष्ट में थी, इसीलिए तुमको हम नहीं बोले। हाँ, यही दोनों बेटा पुतो हमको बड़ा कष्ट देता था, समझ गई ना? लेकिन तुम चिंता मत करो, सारा संपत्ति हमको मेरे नाम। आहो बाबू, ई कतऽ से लायल एकरा हो? अरे तुम का कत्ता से लाए ये बियाह का का लिए ये बियाह का का। बाप रे बाप, तू जुड़ा कर। इधर आ। हाँ। पता बुढ़वा, तू कैसे हमको धोखा दिया? एगो मोटका ढील फुला हमको धोखा दे के मम्मी के लेके उड़ा गया। अब तोरे घर में बेटा पोता था तैयो हमको तू धोखा दिया। आ? देखो, हाँ वो ऐसे भरल जवानी में जो तुम बुढ़ापा में चल जाती, उसे तो बढ़िया है ना कि एगो श्याम मिल गया आ संपत्ति तो सब हमरे है ना। हम वो नहीं जानता है। हाँ। तू हमको कल के कल हाँ। जितना बैंक अकाउंट है हाँ। हमारा नाम करेगा। तेरा नाम करेगा। जितना प्रॉपर्टी है घर घरारी से लेके जोता जमीन तक हाँ। सब हमारा नाम करेगा। तब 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 हम सुहाग रात मनाएगा। हाँ। हाँ, नहीं तो हम फिर से भाग जाएगा। अरे, अरे, अब कटा जाए। ओ भाऊ तोरा जब ए, तोरा जब तोरा तोरा ए, जब ए, ए, हाँ, ये तोरा कथी कथी कर रहला हो? हमरा तो आलो तो तोरी ने। कोन मौगी से ए, के बियाह ले आके कहने बुढ़ा छली छवा ना। का ए, खाई खाई ला बिलेटी गेलो। दई आय। दई। देखी मम्मी से बनी खाई हाँ। देखी आप। टेंशन नहीं हेलो, लीजिए। हाँ। अरे हम तो अच्छे अच्छे के सीधा किए हैं, तो आपका बेटा पुतौ है, इसीलिए तो आप जुआ मार हाँ। के बहु किए हैं। काल जो है ना हाँ। सब तोरा नाम से कर देगा। कर देगा ना? एकदम कर वादा? देगा। वादा। अब बुढ़वा हाँ। अगर नहीं किया तो बत्तीसो हिला देंगे हम राते में। नहीं नहीं कर देगा, कर देगा। हाँ, थोड़ा तू अपना एक्शन। हम वएह दिन से ने कहै छलियै तू बुढ़वा के खाए दे दही। आय। अहाँ से हमरा कोई प्रॉब्लम नहीं छै, हमरा गाँव से ए, प्रॉब्लम। बाप। ए, बाप का ख्याल तुम दोनों रखता, जो माँ मर गई बाप असगरवा हो गया, वो बेचारा को 5 हाथ बस्तर का जरूरत था, एक पर खाना का जरूरत था। अगर तुम दोनों परानी पति पत्नी सेवा अगर उसका ध्यान रखता ख्याल रखता तो आज बुढ़वा बुढ़ारी में झुठारी नहीं करता। देखी मौगी, तोरा हम तोरा हम इएह लए कहै छलियौ जे बुढ़वा खाए ले दही, तोरा इएह लए कहै छलियौ। हाँ सर। आय। आज आ देखी जैसा आय। जैसा करनी वैसा भरनी। वैसा भरनी। बुढ़वा का ख्याल नहीं रखा, बुढ़वा उधर के हमरा साथ चार मुख में हरा अब इस घर में करी। हमरा ना चलेगा, चलिए, चलू, चलो। चलो चलो, चलो, ठीक से रख, देखिए खाए ले। नहीं तो जो जमीन देता सब दो, दो, जल्दी रखी। रखी।